नमस्कार, जय मिथिला, हर हर महादेव। हम आनंद झा, हमरा संगे आइ छथि कुंवर जी। कुंवर जी पढ़ल लिखल एकटा युवा छथि और दिल्ली बम्बई अथवा कही तो जाहि समय में मिथिला से पलायन के से एकटा फैशन बनि चुकल छै, ओहि फैशन में दिल्ली बम्बई मद्रास के चकाचौंध छोड़ि कऽ अपना गाम मधुबनी जिलाक धकजरी गाँवमे से उद्योग व्यवस्था चला रहल छथि। कुंवर जी, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि एहि वीडियोमे। ई केना अहाँ विचार केलियै कि जे ई उद्योग एहिठाम आबि कऽ शुरू कयल जाय? अहाँ तऽ पढ़ल लिखल लोक छी, बाहर दिल्लीमे पढ़ै छलहुँ हेँ I think, तऽ ओ बाहरके पढ़ाइ लिखाइ केलाके बाद गाम आबि कऽ केना सोच रखलियै कि एहिठाम कयल जाय? सबसँ पहिल तऽ हमेशा दिमागमे छलै जे भाइ जन्म जतऽ लेने छियै ओकरा प्रति हमरा जिम्मेदारी अइ जे ओतऽ किछु करी, ओतऽ जाकऽ ओतऽके उत्थान करी। आ सबसँ बिहारमे स्पेशली हम देखलियै पलायन बहुत ज्यादा भऽ रहल छै तऽ हम पूरा स्ट्रक्चर तऽ चेंज नहि कऽ सकै छियै, तहन अपन छोट मोट किछु योगदान दऽ सकै छी, किछु उद्योग करी जाहिसँ 10टा रोजगार पैदा होइ, इएह सोचिकऽ हम शुरू कऽ देलियै। तऽ सबसँ पैघ बात, बहुत सुन्दर बात कहला कुंवर जी, जे गाँव आबि कऽ जे हमसब 10टा रोजगार पैदा करी और एतऽ आबि कऽ उद्योगके व्यवस्था करी। एहन एहन जे लोक मिथिलाके धरातल पर आबि कऽ काज कऽ रहल छी ओ हमरा सबके दृष्टिकोणमे बड़ा सम्मानके पात्र छी। ई ईटाके उपयोग होइ छै कि फ्लाई एश उद्योग छै, ड्योढ़ी फ्लाई एश ईट उद्योग, जेकि इको फ्रेंडली ईट होइ छै। की नाम भेलै अहाँके? गुड्डू राय। अहाँके की नाम भेलै? केहन लगैया? बड़ा मोन लगैत हैत एहि तरहके ईटा। ओ जे ललका ईटा छै ताहिमे कनि दोसर रंग माहौल रहै छै, धुआं धक्कर। तऽ ई ईटा जे छै से कंप्लीट इको फ्रेंडली होइ छै। एहि ईटामे कोनो तरहक पॉल्यूशन नहि छै और ई ईटा अगर अहाँ उपयोग करै छी तऽ कॉस्टमे सेहो बचत होइ छै। अगर अहाँ घरमे लगबै छी या बाउंड्री वॉलमे लगबै छी तऽ एकर कॉस्ट लगभग केना, एकर की छै कॉस्ट सेविंगके कुंवर जी? 340% के नेट बचत भऽ जाइ छै। 340% के नेट बचत भऽ जाइ छै। ओ ईटामे सेहो बचत होइ छै आ ओकर जे मटेरियल यानी बॉल सीमेंटके जे उपयोग अहाँ करै छियै ताहिमे बचत होइ छै। आगाँ आबि कऽ देखाबै छी जे एहि ईटाके केहन क्वालिटी सब छै और ई अहाँ एहि ईटाके खरीदै के लेल कुंवर जी से संपर्क कऽ सकै छी। कुंवर जी, अहाँ अपन नंबर एक बेर बाजि दियौ। 99 99 44 06 06। 99 99 44 44 06 06 06 पर हिनका संपर्क कऽ कऽ मधुबनी से लगभग 12-13 किलोमीटर 14 किलोमीटर जखन अहाँ एबै बेनीपट्टीके रास्तामे एकटा बहुत सुन्दर गाँव छै और ऐतिहासिक गाँव छै। ई ऐतिहासिक गाँव धकजरी छै। धकजरी आइ के गाँव नहि छै, धकजरी एक एतेक पुरान गाँव छै जकरा अगर अहाँ पूरा मधुबनी जिला नहि सम्पूर्ण मिथिलामे अगर एहि गाँवके नाम लेबै तऽ निश्चित तौर पर अहाँके ई नहि कहऽ पड़त जे कतऽके धकजरी। धकजरी मतलब बेनीपट्टी लगमे धकजरी छै और धकजरीके नन्हकू बाबूके परिवार से एकटा नामी परिवार रहल छनि। नन्हकू बाबूके परिवारसँ कुंवर जी अबै छथिन, हुनके पुत्र छथिन और सबसँ छोट छियनि अहाँ हुनकर, सबसँ छोट पुत्र छथिन और ओ एतऽ आबि कऽ हिनका कोनो दिक्कत नहि छलनि हेँ, दिल्ली बम्बईमे रहि कऽ अपन जीवन यापन सुखी चकाचौंधमे बिता सकै छलाह हेँ, लेकिन एतऽ आबि कऽ संघर्ष कऽ रहल छथि। ई अपना आपमे बहुत पैघ बात छै और ई एकटा दूर तक मैसेज छोड़ऽवला बात छै निश्चित तौर पर ओहि व्यक्ति सबके लेल जे व्यक्ति बाहरसँ आबि कऽ एतऽ उद्योग करऽ चाहै छथि। की राणा जी, हमरा संगे ज्ञानेश बाबू सेहो छथि, तऽ ज्ञानेश बाबू के सेहो चिन्हैत हेबनि, महादेव पूजा के ई सब टीम सब छै। और ई ईटा के अहाँ देख रहल छी जे ईटा एतऽ रौद में सुखा के छै। जेना अहाँ ओ जे ललका ईट के प्रयोग करै छियै तऽ ललका ईटा जे छै से धुआं करै छै, ओकरा जे छै ने से आगिमे अहाँके पकाबऽ पड़ै छै, जराबऽ पड़ै छै, तखन ओ लाल होइ छै। लेकिन एकरा कोनो आगिमे नहि जरबऽ के काज छै। सूर्य भगवान के कृपा बरसैत रहक चाही और सूर्य भगवान कृपा अगर बनेने रहै छथिन तऽ ई ईटा जे छै से अपना आपमे से मजबूत होइत रहै छै। और ई ईटा अहाँ देख सकै छियै हल्लुक हल्लुक छै, ई अखन कच्चा ईटा छै, ई ईटा जे छै से एकदम कच्चा छै और ई कनिक भारी लागत आ जखन ई सुखा जाइ छै तखन ई ईटाके वजन बहुत कम भऽ जाइ छै। अगर अहाँ सुखायल ईटाके तरफ देखबै तऽ एकर एकर मजबूतियो ओतबे होइ छै। अगर अहाँ देखबै तऽ एकर मजबूती एतेक आसान नहि छै जे ईंटाके अहाँ धड़ाकसँ अहाँके लागत कि जे ईंटा साधारण ईंटा छै, लेकिन एकरा अगर अहाँ खसेबै तऽ ई अहाँके फूटत नहि। देख लियौ, ईंटा फूटलै नहि। इएह एकर खासियत छै जे ई ईंटा हल्लुक होइ छै, एकर क्वालिटी होइ छै आओर ई कॉस्ट सेविंग सेहो होइ छै। अहाँ फ्लाई एस ईंट उद्योगसँ ईंट खरीद सकै छी आओर एकर 5 किलोमीटर आओर 10 किलोमीटर 20 किलोमीटरके दायराके किछु ट्रांसपोर्टेशन कॉस्ट होइ छै। ओना ई अखन कै कै हजार रुपये ईंटा चलि रहल छै? 9.5 के पहुँचा। 9.5 के कै कै किलोमीटर तक? 5-6 किलोमीटर। 5-6 किलोमीटर, यानी 6-7 किलोमीटर तक के रेंज में 9,500 के ईंटा चलि रहल छै। आओर अगर ओहिसँ बेसी जाइ छै तऽ कनि ट्रांसपोर्टेशन कर 2-4-5 से अहाँके बढ़ि सकैए। अहाँ देख सकै छियै जे ड्योढ़ी फ्लाई एस ईंट उद्योग ई अहाँके आत्मनिर्भर मिथिला। हमर टिंकू बाबू अखन वीडियो बना रहल छथि, तऽ हुनके ई शब्द छनि आत्मनिर्भर मिथिला। तऽ टिंकू बाबूके बहुत बहुत धन्यवाद जे आत्मनिर्भर मिथिला पर काज करै छथि। आ आइ हमरे इएह इहो इएह कहला कि जे अहाँके अपना ब्लॉगसँ देबाक ई वीडियोके। कहलियनि जे अहाँ दियौ, लेकिन ओ नहि मानला, तऽ हम अपने ब्लॉगसँ ई वीडियो दऽ रहल छी। अहाँ ईंटाके उपयोग कऽ सकै छी। आओर एहिमे लगभग कतेक लोक रोजगारमे छै? अखन 12 आदमी सब। 12 आदमीके रोजगार दऽ रहल छथिन। किछु कहऽ चाहै छलियै अहाँ? हाँ, हम किछु ई जय महादेव। राणा जी। राणा जी हमर फैक्ट्री से ईंटा यूज केलथि तऽ एहि संदर्भमे हम किछु हिनका सब पूछऽ चाहै छियनि, अहाँके केहन हिनकर लागल? ईंटा बहुत नीक छै आओर जते भी अहाँ सब काज करै छी ललका ईटेबासँ, ओहिमे अहाँके बहुत बचत छै। ओहि बचतके सेव यदि करऽ चाही तऽ ई ईटेबा जरूर यूज करू, हमर इएह सुझाव। आओर हम आनंद जीके, राणा जीके, ज्ञानेश के, टिंकू जीके सबके धन्यवाद कहऽ चाहै छियै। हमसब जे छै से एक दोसरके कॉपरेट कऽ कऽ चलनाइ बहुत पसन्द करै छियै। अहूँके अपन उद्योगके अगर हमरा सबके माध्यमसँ से लोक सब तक पहुँचेबाक हुए तऽ हमरा सबके बजा सकै छी। हमसब एकरा लेल कोनो चार्ज नहि करै छियै। बस मिथिलाके बात छै, मैथिलीके बात छै आओर मैथिलक बात छै, बस एतबे कहै छियै। आब बहुत बहुत धन्यवाद। अपने समस्त मिथिलावासी एकर उपयोग करी। हर हर महादेव। हर हर महादेव।